शेर को शिकार करने के लिए कौन सा जाल बिछाया है लोमड़ियों ने? मेला। करणपुर का मेला मेला। नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटा गोटाके। तऽ केहन छी अहाँ सब? आशा अछि अहाँ सब ठीक हैब। तऽ दोस्त, आइ सब दिन मतलब तऽ अहाँ दिन यार ब्लॉग ब्लॉग देखबैत हेबै, आइ कनि एडजस्ट करलियै रातिवला ब्लॉग। एहि ब्लॉगमे कनि बुझबै जे कनि राति भऽ गेल, मतलब कनि दिक्कत रहै, हमर मोबाइल चार्ज नहि भऽ, मतलब कनि खराब बुझियौ तऽ एक तरहसँ भऽ गेल यऽ, ताहि दुआरे कनि राति भऽ गेल ब्लॉग बनबैमे। तऽ फिलहालमे अभी हम आयल छी बान्ह दिसन। हमरा साथे बहुते आदमी आयल यऽ, जेना अजीत यऽ, राकेश, अहाँ सब चिन्हैत हेबै, जे जकरा चिन्हैत हेबै ओकरे ने। तऽ चलू हम देखबै छी। देख रहल छियै अन्हार यऽ, ताहि दुआरे क्लियर नहि देखाइत हैत सामने रहल। आओर हम की कहब, देख रहल छी अभी हम जे चौकसँ कनि आगाँ छी, बुझलियै? गाड़ी ओते चलि रहल यऽ ने, पता नहि वॉइस कहीं अबैत हैत। देख रहल छियै एते आदमी सब आयल छी। आओर की कहब, अच्छा खासा गाड़ी चलैए, देख रहल छियै। वॉइस तऽ बुझाइए जे गड़बड़े अबैत हैत, बुझलियै? सोचने रहू जे जायब कनि मतलब नाश्तो नाश्तो पानि करैके लेल, मगर पता चलल कथी कहै छै यौ, विंडोसँ रुपैआ भेजलहुँ मगर कतहु औरे चलि गेल। की कहब, गड़बड़ा गेल। मतलब अकाउंट नंबर छलै सहिए, मतलब हम अंदाज लगेलियै सहिए, मतलब देलहुँ अकाउंट नंबर याद रहए, बट कतहु औरे मतलब एक एगो अकाउंट नंबर गलती भऽ गेल, ओहिके ओहिके कारण कतहु औरे रुपैआ चलि गेल, बुझलियै? इएह दुआरे नहि भेल गेल। अभी तऽ हमरा लग फिलहालमे नहि यऽ रुपैआ, ताहि दुआरे नहि गेलहुँ, नहि तऽ हम सोचने रहौँ जे जायब। अभी फिलहालमे देखै छियै कतेक सटि सटि कऽ गाड़ी चलै छै ने, ओहो सब ध्यान दिअ पड़ै छै। आ मोबाइलोपर खतरा यऽ, मोबाइलो छीन कऽ, किएकि हमरा साथे एक बेर हादसा भेल यऽ। की भेलियै? एक बेर हादसा भेल यऽ ई जे मोबाइल छीन कऽ भागि गेल यऽ। ओहो सब कनि देख कऽ चलऽ पड़ैए। फिलहालमे अजीत बोला रहल यऽ, पता नहि की कहि रहल यऽ। चलू देखै छी की कहैए। हँ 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 आओर कमेंटमे बतायब अहाँ सबके ई कनि अलगवला ब्लॉग मतलब यऽ तऽ केना लागि रहल यऽ, कनि मतलब केना लागि रहल यऽ, हँ बतायब कनि कमेंटमे। आ आओर ओ खोकना आधारवला जे अहाँ सबके जल भरै, ओहिमे अहाँ कमेंट नहि करलियै, अहाँके केना लागल कनि कमेंटमे बतायब यार, बता देब, बुझलियै? तऽ अजीत फिलहालमे किछु कहि रहल यऽ, की कहियै? अभी गाड़ी देखा। की कहलियै अजीत? दोस्त, अखन हमरा के भाषण नहि छलै कि ब्लॉग जे बनबै छलै, तऽ मोबाइल चोरी ज्यादा होइ छै, एहि मोबाइल लऽ कऽ भागि जेतै तऽ की सब ताहि हेतै? दुआरे ई ओरिया के हमरा रखने के दै छी कथी कथी ओरिया नहि यार, साल लए कऽ कपार भगवान भाङि देबै सार के, कपार जे लए कऽ बाजै तकरा कपार भाङि देबै आ मरि जेतै, मरि जेतै। पहिले पहिले पकड़ा गेल तऽ धो दै के छै की? तोड़ि ताड़ि देबै, हड्डी गुड्डी तोड़ि देबै, बादमे जो मोबाइल लए जेबै, मोबाइल लए हमरा जेबै, साथे जे हम लए पहिले जेबै से कहलियै, लए हमरा जेबै, साथे लेकिन एक बेर पहिले हादसा मरि भेल जेबै। यऽ, बुझलियै? कियाकि हमरा आर साथे भेल यऽ ने, तएह खातिर कहि रहल, तएह खातिर पत्थर यार ओरिया के रखने छी, देखियौ। तैं सतर्क नहि रहब, लेकिन पकड़ा गेल तऽ हाथ पैर तोड़ि दै के छै। हमर दोस्त, हमरा पता चलि गेल रहए, सही जान बुझलियै? करी। हमरा दोस्त जे हमर मोबाइल मतलब छिने रहए ने, ओकरा पता चलि गेल रहए जे के छिने रहए हमरा, नहि तऽ ओकरासँ बात करने रहू। फ्रेंडे लगा लेलहुँ हम, चोरे के फ्रेंड बना लेलहुँ, आब सेफ छी। चोर के फ्रेंड, अखन चोर हम के सेफ फ्रेंड, चोर के फ्रेंड बनबै छै। ओना कहीं साइकिल आबै, साइकिल। देखियौ कथी रखना छै मारे खातिर आ साइकिल कहीं लए चारि कऽ चक्का वाला लए कऽ भागि गेलै तऽ शीशा फोड़ि देबै ओकर, हे शीशा फोड़ि देबै शीशा। आ कहीं तकर बाद लए कऽ भागि गेलै तऽ शीशा शीशा तऽ कमे कयल जेतै। लए कऽ भागि गेलै निंजा एगो चीज हम सुआर। कहब, मानि लिअ लऽ कऽ भागि गेलै न, नसीब तऽ नहि लऽ जेतै ने यौ। 80,000 का मुझे पड़ गया देबै। जीते छी यार। नसीब लए जेतै तऽ बिंजो पर जीत लेबै ओते रुपया। की बात करै छी, क्या खाली बिंजो खेलै छियै आँय? आप कितने क्लास में पढ़ते हैं, वो पहले बताइए। हम हाँ। 10th। 10th का स्पेलिंग बताइए हिंदी में। मुझे क्या पता, मुझसे पूछे जा रही है बार बार। हिरजे लगाइए, हिरजे। हिरजे। दो देखी छी अगर हिरजे लगा लेने या आ टकला फोड़ दे। 10वीं फेल है बुझिए तो। दू तीन टा चोर आबि रहल छै, देखाइए नहि रहल छै, ज्यादा दूर मे अब छै ने। दियौ आउ तब दियौ देखबै नजदीक छी। सब देखबै छी। एकदम white। एगो देखियौ, ई चोर के गैंग के लीडर छियै ने, देखो हे देखो ने, भागि गेल। दोस्त, आइ पता चलल व्हाइट है के की फायदा छै, अभी पता चलि गेल व्हाइट है के फायदा। करै छियै आगे दादा देखाइयो यार, आप दिख नहीं रहे हो, पर हम भी नहीं दिख रहे हैं, पता नहीं चला जा भोसड़ी के। क्यों नहीं दिख रहे हैं। देख लेलियै ने, लड़का सब कुछ कुछ कहैया, पता नहीं हमरा समझ से कनि बाहर यऽ। आ ई सब मिट्टी आर फेंक देलियै, नहि लऽ कऽ भगतै यार। हम छियै ने, हमरा पहिलिए पता चलि जेतै, कियाकि हम पहिलिए हमरा साथे एना हादसा भेल यऽ। दोस्त, वीडियो डाले से पहले कमेंट यार करि रहल यऽ, तकर हेड छी अजीत। अभी ये कहि रहल यऽ जे हम कमेंट करब, आ पता नहि की कमेंट करत, अहाँ सब देख लेब। जाके की कमेंट करे वाला ये हमरा तऽ कहलक फिलहालमे जे हम कमेंट कऽ देबो। पता नहीं की की होय वाला ये, पता नहीं हमरा साथे की कमेंट करे वाला ये। फिलहालमे अभी हमरा आरके सेफ नहीं छी। ई बान एक तऽ एते चलता ये प्लस छिनम छिना बुझै छी ने मोबाइल एकदम ब्लॉगिंग कर रहल छै। पता नहीं की होय वाला ये। हाँ हाँ हमरा आरके सोचने रहो कतौ औरे जाब नगर मिस भऽ गेल एहि वजहसँ कभी तऽ अहाँ सबके तऽ हम बताइए देलहुँ तऽ नहि भेल गेल बुझलियै। अहाँ सबके कनि केना लगैए कमेंटमे बताब। बुझाइए हमहूँ गेस करै छी जे अहाँ सबके ई ब्लॉग बोरिंग बुझाइत हैत, किएकि दिनमे हम कहै छी ने हमर मोबाइल खराब भऽ गेल बुझलियै, चार्ज नहि होइ रहए तऽ ओहिके कारण एक दू दिना दिक्कत हैत। तऽ आब देखियौ कहिया तक दिक्कत है। हम प्रयास रखब जे बहुत पहिले मतलब बहुते प्रयास मतलब जल्दी ठीक करा ली। अब देखियौ जहिया टाइम मिलैए बना लेब। काल्हि शेर को शिकार करने के लिए कौन सा जाल बिछाया है लोमड़ियों ने? मेला। करणपुर का मेला, मेला लगाएंगे बोलो तो मेला, फिर से मेला लगेगा। लेकिन ई सब एगो बात कहै छी, ई सब लेकिन हमरा सिखा देने छलै कुछो कुछो ई टेंथ के बारे में से गलत स्पेलिंग का बता के निकल तो दोस्त अभिये कह दियो ना, अभिये कह दियो या उ छोड़ू ने यार, सब कह लगबै तऽ सब सीख जेतै। दोस्त देखलियै अहाँ गुज्जर बने के नाकाम कोशिश केलक लेकिन गुज्जर नहीं बन पावल के लिए कहै छै शेर का शिकार ओतऽ कहबाक छै गुज्जर को शिकार करने के लिए क्या जाल बिछाया? तुम्हें कैसे पता चला? मेला। तुम्हें कैसे पता चला? फिर से मेला लगेगा कालिकापुर में, फिर से मेला लगेगा, फिर से मेला लगेगा। अच्छा करबे विश्वकर्मा मेला जिंदाबाद, विश्वकर्मा मेला लगा। दोस्त अहाँ सब कुछ देखाइत नहीं तऽ कियाकि ज्यादा अंधेरा भऽ गेलै। जबकि चुप रे, जबकि ब्लॉग बनेबाक छलै दिन के की बुझलियै, हम एलियै सुति रहलियै आकर कहै छै हम मोबाइले नहि चार्ज छलै, फोन करबाक चाही ने, फोन केलियै सुतल छै जबरदस्ती उठा कऽ लऽ जेबाक चाही। गेल नहि। राति के वीडियो केहन हेतै यार, दिन दिन के वीडियो बनेबाक चाही। हम कहि देलियै अहाँ सबके दोसर किसी। अरे वीडियो राति के नहीं मजा आबै छै, सब अहूँ सब देखते हेबै कि अंधेरामे की देखा सकै छी। अंधेरामे देखियौ तऽ पहाड़ छै, देखाइए कुछो नहि देखाइ छै, जेकि कुछो नहि देखाइ छै। अगरा किछु कहियौ सुधर जायला, सुधर जा रे। हम तऽ प्रयास रखै छी जे सुधरि जाए, पता नहीं कहिया सुधरब। ओने के जाय कुत्ता के नंगरी कतनो दिए बंदूक के नली में घुसा दियौ सीधा नहीं होय वाला छै, सएह पड़ि छै। कतनो सिखा दियौ ओ अपने आदत से लाचार। दिन के जे वीडियो जते बनि रहल यऽ ज्यादातर हम एकरा ठेलै छी तऽ वीडियो बनि रहल यऽ, की बोलिए ओ याद रखब। कथी से ठेलै छी यहाँ नहीं पता चलैया। अरे मतलब वीडियो बनाओ, वीडियो बनाओ, गलत काहे सोचता रे? ए यार गलत नहीं सोचै छी, अहाँ कहलियै ठेलै छी तऽ अगला घर में ठेल मतलब ओकरा कहै छी वीडियो बनेला तबे बनबै छै। यदि हमर दोस्त मानवे विश्वास बुझलियै हमर बात यदि माने हियै तऽ हमर मोबाइल खराब रहै इएह दुआरे ब्लॉग नहि बनल दिनमे, नहि तऽ बनि जेतै। दोस्त काम डायरेक्टर ई सीधा काम छै ने जे कखन वीडियो बनतै केना बनतै एकर टेंशन छै ने। ई मोबाइले अखन हमरा एहिठाम आयल हम तऽ आरामसँ नहा कऽ बैठल छलहुँ कुर्सी पर रील देखै छलहुँ, जे वीडियो नहि बनलै वीडियो चल कान पर बनबै छी। राति के की बनेबै दै छियै तऽ की कहै लए चाहै छी ब्लॉग वाला के? हम आगा दिन से फेर गलती हेतै? चलू हम प्रयास रखब, आब नहिए हैत बुझियौ तऽ। अहाँ जते कहलियै ने नहि हैत आब। दोस्त आब गैस लगलक जे आब नहि हेतै आगा दिन से गलती। वीडियो अहाँ सबके इंटरटेनमेंट कने तो कऽ लिअ, आ नहि तऽ रास्ता घेरल छै, हमरा के जाइ छलहुँ पहाड़ पर लेकिन रास्ता घेरल छै, ऊपर मिट्टी छै, ज्यादा अंधेरा में नहीं, अंधेरा में कुछ नहीं देखा रहल यऽ। की बुझलियै ई कहिया जबरदस्ती चलि जेबै कहीं रास्ता में साँप की रहतै। गाछ रोपने छै आ नहि जाइके नहि छै तऽ दोस्त ओ ककरो प्राइवेट प्रॉपर्टी छियै, की बुझलियै प्राइवेट प्रॉपर्टी पर हक नहि जमेबाक चाही, जेकि अहाँ सब बुझै छियै। हम नहि कहि सकै छी बना लो ब्लॉगमे, अहाँ सबके बोरिंग लगैत हैत तऽ अहाँ जा सकै छियै, जबरदस्ती नहि छै। आइ तऽ बोरिंग लगबे करत कियाकि अंधेरामे की देखा सकै छी, हमरा बनबैतेमे खुद बोरिंग लागि रहल यऽ। कनी बात मानि लिअ। एडिटिंग करे में और बोरिंग लगत। आ एडिटिंग करे में रात के करै छै दोस्त, सुति रहै छी हम कए दिना अपलोड कए दिना तऽ हम गेमिंग वाला वीडियो, गेमिंग वाला चैनल पर वीडियो अपलोड कए दै छियै, मतलब मिस्टेक से भऽ जाइए। 2 दिना भेल अखन तक। नाम के दियौ गेमिंग वाला नहि पता यऽ। अरे ओहि मैथिली ब्लॉग के बायोमे जेबै ने ओतऽ हाँ गेमिंग चैनल नाम से आबि जायत लिंक, ओहि पर चेक कऽ लेबै अहाँ। ओहि पर जे छै ने 2-3 दिना हम गलती से मिस्टेक से कियाकि रातिमे एडिट केलहुँ आ नींद रहल, कियाकि एक्सपोर्ट होइमे बढ़िआँ टाइम लागि जाइ छै। टैंक मास्टर से एक्सपोर्ट करैमे हमरा लगैए 1.5-2 घंटा लागि जाइ छै वीडियोके एक्सपोर्ट होइमे। एक तरह से तऽ ओतऽ रातिके जे शान्तिसँ बैठल रहबै ओहिके छेड़खानी नहि किछु कऽ सकै छियै, हल्लाके कम छेड़खानी नहि किछु कऽ सकै छियै। किएकि ओ कटि जाइ छै, कटि गेल तऽ फेर ओतेक टाइम लागत, ताहि दुआरे आरामसँ गाना बजा देलहुँ, एक्सपर्टमे लगा देलहुँ तऽ नींद पड़ि गेलहुँ। आ फेर हम आधा एक घंटा 1.5 घंटा जब ढललहुँ तऽ नींद टूटल, तऽ देखलहुँ तऽ अपलोड भए गेल, एक्सपोर्ट भऽ गेल रहै छै, तऽ ओतयसँ अपलोड मारि देलहुँ। लेकिन भोरमे सुबह जब पब्लिक करै लए जाइ छियै तऽ चैनल पर अपलोडे नहि हइ। 2 दिना ई हमरा साथे भऽ गेल यऽ दोस्त। आब इएह किछु कहत, किएकि हाथ दुखा गेल यऽ दोस्त। अहाँ सबके एगो चीज आओर देखबै लए चाहै छी, जेकि हमरा गाँव साथे नाइंसाफी भऽ रहल यऽ। देखियौ, आ देखियौ, ई छी कालिकापुर चौक, की बुझलियै? मतलब अगला पुरना जमानामे कथी कोनो आओर चौक छलै, छोड़ू, हमरा नहि पता है। देखियौ की लिखने छै, ब्रह्मपुर एन एच। चलू, ई रोड ब्रह्मपुर एन एच जाइ छै चलते। एक तऽ है, देखियौ, एहि साइड देखियौ की लिखने यऽ, जेकि मिटा देलक यौ। ओहो, अदा लिखल छलै रामनगर बांध, आर मिटा देलक। हम ध्यान नहि देलक, मिटा देलक। हमरे साथे प्रैंक भऽ गेल, मुँहमे भऽ गेल। कतऽ रुकू, एहिमे देखै छी कतौ। ई तऽ रोड कतऽसँ कतऽ बनल छै से देखियौ तऽ। ओतऽ लिखल छै रामनगर बांध। रामनगर बांध तक नहि नहि, ई तऽ ब्रह्मपुर से राम राम एन एच 57 रामनगर बांध तक, की बुझलियै? कालिकापुर तक अयबाक छै। किछु किछु गलत देने यऽ हमरा लिए सार जे लिखने यऽ ने, ओ सॉरी, हमरा जे लगैए जे लिखने यऽ ने, ओ अनपढ़ गवार छलै, गाली निकलि गेल ताहि दुआरे कहलहुँ। एतऽ देने छलै रामनगर बांध, जेकि किलकापुर चौक छियै। एतऽ एहिसँ ने मतलब बांधसँ ने कालिकापुर भए जाइए। ओना लास्टोमे देने यऽ की लिख रामनगर बांध, मतलब कलिकापुरके नाम ही मिटा देने छै। कहू, ई तऽ नाइंसाफी भऽ रहल छै ने। कलिकापुर छै, कलिकापुर लिखने छै। आ कालिकापुर आगाँ लिखल नहि छै, होइ छै कालिकापुर, लेकिन लिखैया कलिकापुर, कलिकापुर, किछो से किछो लिख दै छै यार। नामके मतलब अच्छा से लऽ लै छै, बुरा तऽ लगबे करतै। दोस्त, हमरा किछु देखा नहि रहल यऽ अखन तऽ। साइकिल ठीक रहै तऽ एना बनि गेल। हमरा लगैया ज्यादा बजत तऽ ज्यादा नमहर भए, आइ तऽ बोरिंगे टाइपके बनल यऽ ब्लॉग, तऽ आइ मैनेज कऽ ली एखन, तऽ काल्हिसँ फेर अगला हम खचारि खचारिके दिनके बनेबै। तऽ अहाँ सबके ब्लॉग अच्छा लगल हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ देबै। जल्दी मिलै छी नया वीडियोमे। आओर एगो चीज अहाँ सब बता देब कि अहाँ कोन कोन गाँवसँ देखै छियै, से कनि बता, तब ने हमरोके पता चलतै कि कतऽ कतऽ जाइ छै वीडियो। अहाँ कतऽ कतऽ जगहसँ देखै छियै, से कनि कमेंट कऽ देबै। तब तक ले बाय बाय।